छियै। ये चलापति वाले, चलापति वाली छियै। ये चलापति वाले, चलापति वाले, ये चलापति वाली छियै। ये चलापति वाले। की भेल? किया दौड़ लगाबै छी हाल बफाइल? ये चलापति वाली ये। की ये? कहलहुँ की कि बात अहाँके ये? छा के देवपाल कलकतिया गाछ गिर पड़ल। गमे गमे। हाँ। हाय। हाँ, ई की हाँ। कहै छियै? हाँ, सही बात कहै ये सही कहै छी बुआ। हाँ, हाँ, सही बात कहै छी। ये कतऽ है, कतऽ है? गाछी में, गाछी में बफाइल तो लऽ लिया। ये अहाँ केना देखलियै? ए भाई, अहाँ तऽ आओर अथी वाला बात भगवान के दिया के दिया। हम झाड़ा पी ले गेल छलियै तब देखलियै हमहूँ। गे सही में? हाँ, ये। ये सही में गमे गमे ये कतऽ छियै? ये हमर राजा जी के दिया के दिया। गे केना के कलकतिया ठहर दे पगिर पर लेके ये चिपा के दे मर्दवा तोरे में। हम की करबै के दाई के दाई, चलू ना जल्दी कतऽ हिया? जल्दी चलू। के देवी कोई बाबा, ये कपार में फूटल है। कपार फूटल हिया। खून तऽ बलबला के बहैया। के कौन बहै है? एक तो एक बीता का मर जावे, अगर पूरा खून बह जेतै तऽ की हाल हो जेतै भगवान। ए भाई, जल्दी चलू। ये कहाँ हिया? ये कहाँ है? अब नहीं ये या कहाँ छियै? या गाछी में। ये कहाँ छियै अपने? कहाँ हिया? हे कहाँ है क्या? अच्छा अच्छा अच्छा, हम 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 ये कहाँ छियै? कहाँ छियै? यो बजा के आनि देलौ। ये ये कहाँ कहाँ छियै? हे भगवान, कहाँ है? इधर। आ, लिया लिया बजा के आनि देलू। हाँ। भगवान, का- हाँ। ए, ए, ढोरबा तू? हाँ फोफी, हम। आइए, हमर घर वाला कहाँ है? आइए। हाँ। ये केना कर? ए, ए, आ, यहाँ हमरा 50 रुपया देलकै कल के जो फलमिया के बजे नहीं आता, हम तो लग गया चलू बजबला। केहन छी अहाँ? हमर घर वाला कहाँ है तऽ? अहाँके घर वाला नहीं, यहाँ हमरा पैसा ए, देलकै अहाँ 50 केहन छी जे खाली तखनी से घर वाला घर वाला घर वाला के बात दिमाग में लगन छी का? तऽ की करे तऽ? आ हम जे यहाँ के लवर छी आ प्रेमी छी, जे हमरा बारे में कनिको ने अहाँ सोचि रहल छियै। आँय? देख ढोरबा, तू लवर छले चाहे प्रेमी छले, उ शादी से पहले अब कुछो नहीं हटमा जाय देब। गाँव घर में लोग देखत है, की कहत? कॉफी तोरा हम हरगिज नहीं जा देबौ, हरगिज नहीं जा देबौ। देख तू हमरा सासुर में आबि कऽ हमर बदनामी नहीं कर, नहीं कर हमर बदनामी। हम तोरा से प्यार करै छियौ का, प्रेम करै छियौ। आँय? आ एतेक दिन से जे लव स्टोरी चलि रहलै हन हमरा तोरा बीच में, तू 8वें क्लास के रही बीच में तही फंसा समय। देलक आपन। आँय? आ ई छला सब बतियाए लगले। यो चल काल यो। आँय? की कहै छी हम जाउ तऽ बाप। अस्थिर रहना बौआ, अस्थिर रहना। आरो तोरा हम पाइ देबौ, आरो हम पाइ देबौ। हाँ। अखनी पूरा बात नहीं भेलै हन। ए कथी के बात? हमरा नहीं बातचीत करे के तोरा अच्छा, से, बुझले ना? ठीक छै, अहाँ से बात करू। ए छमे नहीं बेची लेबै हम, देखै छियै मालामाल। अहाँ छोड़ा, बतियाउ एक नंबर के चुगला है, सब गांव में कहि देतै, सब के हल्ला उठा नहीं देतै, हमर कहतै। सासुर में किया बदनामी करबै आयल छै तू? नहीं कहतै। किया आयल छै? किया चाहै छै? की चाहै छै? तुम चैन से नहीं जियो। इहा होय है, इहा होय है कि आशिक के तू छोड़ के आइ अपना घर वाला संगे घर बसा लेला, तऽ कनिको तोरा ध्यान नहीं पड़े हो हमरा पर। एको दिन तू फोन केले हमरा नंबर पर, ढोरबा की हाल हौ तोरा? तोहर ध्यानो पड़े छल, तोहर फोनो तोरा फोनो करे छलियो, तोरा से प्यारो करे छलियो। हाँ। लेकिन शादी से पहले, अब शादी के बाद नहीं। ओ तऽ तोरा खातिर अखन तक हम कुमार छी। ऐं? ज्यादा दिन खांसी रहे है या जुआ जाए तऽ महक जाए है का? ऐं? तहिना हम ने कहीं महक जाए। ताहि दुआरे फोफी हम तोरा बिना नहीं जीबौ, मरि जेबौ हम, नहीं तऽ रेल में जाके कटि जेबौ। पर बुझलही? हमरा ई सबसे कोनो मतलब नहीं। चुपचाप तू घुरि के अपन घर चलि जो। बेकार में कोई गाँव घर के देखते तऽ हमरा कथी कहतै कि चोर पट्टी वाले एगो छोरा मरसा के साथे बौआ गाछी में बतियाए है, आँय? गे आशिक छियौ तोहार, गे आशिक छियौ तोहार कि देख न पलट के, हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से, हाथ काटि के लिखै छियौ जान गे नाम ब्लेड से। कि तोहर पागलपन कतेक बेर हम जे है ब्लेड से अपन हाथ काटि लेलियै हन, ऐं, आ खून बहा लेलियै हन का। तऽ ई पागलपन बंद कर, बंद कर ई हमरा पागलपन। प्यार के तू एहन सिला देबही? हाँ। घर बार छोड़ के बाप माय के छोड़ देलियै, जमीन जाथा सबटा छोड़, पढ़ाई लिखाई से की बात है रे? कहलू की बात छमे पुल गेलै। अब हमरा जाय दियो, अपन जाय दियो ओकरा। हम जो आबै छियै ओकर चाहे हेतै तऽ भाई पेल हमलो बात कहते, ओकरो बात कहते, जाय दियो आप। चुनालाल अखन पूरा बात नहीं भेलै हन। तोरा हम पाइ देबौ बुझलियै अधिक कऽ कऽ। यो चलकार अखनी हमरा पूरा मन के भरास मेटाबे दे। यो तऽ 50 लेकिन गो हमरा रुपैआ तोरा और से लागि कोनो जायत। बात नहीं करे के, कोनो बात नहीं। 50 गो रुपैआ और लागि जायत। बढ़िया से बात करबै तऽ। देब हम, देब अहाँके। तब तऽ बात खाली करबै। हमरा सिया के अहाँ देखैत रहू इधर। केहन छियै? अच्छा, ठीक है, यहाँ पैसा जा। लऽ कऽ ए। हमरा बजा कऽ लाबि देलियै या। की मालूम तऽ अहाँ हटि जायब, भागि जायब बस, नुका बस, लऽ। बस, बस, बस। केहन छी लोभा, केहन छी? 50 रुपया खातिर हमरा घर से बोला कानि देलक। तोरा साय के देह पर ठाढ़ि गिर पड़ल कलकतिया। आँय? ए। झूठ बाजै छियै अहाँ? पैसा कारण तऽ केहन केहन के हम ए। दालि फालि दै छियै। खाली आ बात सिया कऽ लै के छियै। परवाह हो तोरा। आँय? आई ई हमर प्रेमी पैसा के दे। परवाह नहीं, हम नहीं। लवर के परवाह नहीं। नहीं। आँय? कियाकि हमरा मांग में जखने सिंदूर पड़ले तखन तऽ हम तोरा बिसरि गेलियो। पुक्की मालब हाँ। भागि जाब यौ, पुक्की मालब तऽ भागब। बेवफा छा तू। जे समझे के समझ सकै छै। बेखबर इंसान छा। हमरा नहीं मतलब यऽ। जे खेलौना नहीं तऽ हमरा दिल के संग खेल लेला। आइ आब कहै छै जे तोरा कोना से तोरा से कोनो मतलब नहीं हौ। नहीं। ए? नहीं। ई बात किनो नहीं होई वाला हो फोफी। तोरा हमरा संगे चले पड़तो। हम ओहि सिया के तू त्याग दे, छोड़ दे आ चल हमरा संगे। नहीं हम जी। दुनू आदमी लव मैरिज करै छी कोर्ट में। पागल, हाँ। पागल वाला बात ना बंद करा, छोड़ हमरा से, छोड़ हमरा आ जाय दे हमरा अपन घर। रुक जाना, रुक जाना, रुक जाना, रुक जाना, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। हो तुम ही जो, हो तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। हम अहाँके नहीं जाय देब, नहीं जाय देब। कहै एहि लए छी 20 बेर कुछो हमरा किया नहि भऽ जाय। तो बहिन कोई एक कमलो छै चलि एतै, देख लेतै तऽ भाई ओ लए हमरा बात कहि देत। अरे तोली बहिन, ई तऽ मौगी के छे चलि एलै। बा! आ! आ! बुझाइ बुझाइ तोर से चलि एलौ। चलि भाग, चलि भाग, चलि भाग। दुनिया के मार देतै, मर्दवा हमरा मार देतै। ना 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 ना। ए अरे तोरी भाई की करै छी ऊपर में रे? ए ए मजा लै छै मजा। रे इएह गाछ पर मजा लै छी, पढ़ै ना नती नहि होइ छौ। इएह my बाप से देबै छु रे। तऽ तोला बाप लफागिरी के नहि। तोला बाप के अलुआ जा। फेर बापक अलुआ जाना करै छलै। की बुझै छी तू? लफुआ लफंदा नहि तऽ दे। ए आ जा बलिया चाचा। अलुआ बढ़िया रहतै। ए बेची हाल अलुआ। समाचार हमरा से पूछे। अलुआ तलुआ नहि कयल कला बेची। तू ने जा जे बाजल करे। पढ़ै नामे में की होइ छौ? कहलियै चाचा चाची ठीका। बे, मार बनबै के चाची से पूछ ले तऽ। तू ठीके नहि छै, हमरा पूछे छै हाल समाचार रे, चाची से। अरे चाची ने पूछि देलियै तऽ कोन बलका बात भऽ गेला। जेना लागे बती बड़ी छती छाबित लिह। तऽ छबे करे, तोरे जते नहि छै रे। तोरी बहिनी छती छाबित ली रौ बह। साला गाछी में अखन जंगल में मंगल गाबि रहल हो। आँय आ छती छाबित ली तोलबो हौ। अलहुआ गंगा के जैब रहल छै गाछी में। गाछी में ककरो भाई किस फंसा दै छी रे? आँय? है कथी कालिया छै? तू अखन की बजली रे? अरे हम गाछी में अथी गाबि रहल छै। अरे हम कहैत रहै छी अपन जंगल में मंगल गाबै छी अपन नी ना नी नी ना। या बाबा मोन आबै छोटिया दियो भाई। जा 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 जा। तू जो हम कतौ जाब, तू जो। हम अपन जाला पीलब, हम जाला पीले ले आयल छी लू। बात लफुआ ओहन के गाछी वृक्ष में गाछ पर चढ़ि के लफागिरी करे। चलिए मालदावा के जे ताव छै बहिनी के साला ताव देखबै छल हमला पर। बहु निकलैतो तऽ भाई की नहि करितै। बहुत अच्छा मालदावा के लखने हो यलवा भतलवा के आ बात करैया। ए फोफी छोड़ दे हमरा। फोफी तो ई बहिनी तोरा बिना छाल हमरा हमला बिन छामने में रहल देखा तब जाइए। चुमा लऽ रहल है मोगी के। हाय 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 यो छोड़ आँय? चल चल श्याम के चलि गेलै। गेलै यार बात कऽ लै छी। तोर श्याम चलि गेलौ। फोफी आ हट, आब हमरो आब जाइ की दे, हमरो कहै जाइ छह दे। से जल्दी कह हमरा। आइ की चाहै छियै हम? आब हम चलि जायब, हम नहि रहब आब, से कहि दै छी अखन से। बौआ अखन तक नहि पूरा बात भेलै हन, अखन किछु देर आओर ठहर ना। तऽ बाप के लुआ, तू तऽ बात कऽ लैत रहू, हम चललू हैया लैत रहू आब। की कहै छह? बात कऽ की लैत। कहै छह? कहै छियौ ओतबे कि तू पागलपन बंद कर आ तू अपन घर जो, हमरो अपन घर जाते, कियाकि हमर घर लागल देख लेते ना तऽ हमरा घर से बेघर कर देते, बुझले? गे तोरा याद में हम पीबौ सिगरेट गे, गे तोरा याद में हम पीबौ सिगरेट गे, दम्मा भऽ जेतौ। हम कहिया से करै छी बुची बेट गे, गे तोरा याद में हम पीबै सिगरेट गे, दम्मा भऽ जेतौ। हम कहिया से करै छी बुची बेट गे। हम तोरे चलते रुकल छलियै, नहि तऽ बियाह हम कऽ लेने रहितियै। तऽ कऽ ले ना, तऽ हम कहाँ कहै छी? बुझलही कि नहि बुझलही? हम कहाँ कहै छी नहि कर? सुन ना। कथी? चल ना फोफी, लहरिया से कोर्ट में लव मैरिज कऽ लै छी का? आँय, की भूटो मर्दवा के पीछे तू पड़ल छे? तोरा आँय? कहला सँ ओकरा पर तोरा जे नीक से भोगो विलास नहि होइत होतौ, लेकिन हम तोरा जे साइज के छियौ लमछर हटा कथा नौजवान। दाय के दाय, ई तऽ चौरा पट्टी वाली लगै है। केहन है मौगी? आँय, हम नहि बुझै छली कि ऐसन है मौगी। मर्दाबो छौरा रखले है। आँय, घर वाला से था नहीं पूरै है से मर्दाबा सबके लेके चौरी में घूमै है। केहन निर्लज भऽ गेलै। जाइ छी एकर घर वाला के सबटा बात कहबै, जाइ छी एकरा घर वाला के कहबै। I love you, I love you, I love you, I love you। अरे सतो जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, अरे मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा इकरार। फोफी, पर हम तोरा से नफरत करै छी, आब तोरा से कोनो प्यार नहीं करै छी, बुझलियै? ताहि दुआरे तू हमर पीछा छोड़ आ हमर जिंदगी बर्बाद नहीं कर आ चुपचाप तू अपन घर जो। फोफी, फोफी, हम तोरा बिना नहीं रहबौ, हम फसरी लगा लेबौ, नहीं तो हम पिलुआई पोखरी में जाकर डूब के मर जेबै, लेकिन हम बियाह करबौ तो तोरे से, तोरे से, तोरे से। कहलियन भैया, हाँ, जते बात कहलियन हँ, हमर नाम नहीं फंसै थी। अहाँके नाम हम फन्ना किया? आदमी कहलकै है, हिनकर काम छन शासन करे के कनिया के। ओकरा तऽ भैया हम की नहि शासन करबै हम? हाँ। ओकरा तऽ भैया औते तऽ भैया पंक्ति पति हम त्यागि देबै। हम जाइ छियन तऽ। गा छोड़बै जाइ हम छियन। ठीक छै, जाउ। हाँ, ताली हम ओकरा की करि दै छियै। ओकरा तऽ भैया मुगिया के आबऽ दही ने आ तब हम ओकरा बतियेबै। हम छोड़बै। कतऽ जाइ छी? घर में। हमर सुनू पहिले। कथी ये? कतऽ गेल छलियै? कतऽ? हाँ, कतऽ गेल छलियै? हाँ, एक कोटा में चार गो हम मिलते ना तै के उठा देले गेल छलियै। ओहो, गेल छलियै भैया मोहर मरबै लए आ औंठा मे दिबै लए। केहन बात करै छी अहाँ या? केहन कथी के बात मोहर करै मरेबै? छियै? आँय, कथी के मोहर मरेबै? यरबा भटरबा संगे गेल छलियै मिलै लए। ये रहो तोरा पागल तक आँय? की कि मैं की ई मर्दवा केना बुझ गेलै? ई मर्दवा बाप केना रे बुझ बाप, गेलै? एहन करैया मोह तऽ हो जाके फाड़ि दू कपार के। पागल तक भऽ गेलै हन कि? के कथी कहला या? के कथी कहला? छुपल रहै छै ये। आँय, हमरे कथी? कथी करै छी? कहै छी बजबै लए, नहि तऽ फाड़ि देब कपार। केकरा हम बजबियै? जे ये यरबा भटरबा तकरा बजाउ। पागल तक हम भऽ गेलै कि जे से बजऽ लगै छियै? आँय, तब बतेब, तब बतेबौ। है कथी यहाँ कहै छी? पगला गेलै भक। अहाँ पगला देब। कहै छी निकलै लए घर से। कथी? घर में कतऽ जाइ छी? पहिले आउ ने फ्रंट पर। घर में कतऽ जाइ छी अहाँ ये? आँय, है कथी कहै छी अहाँ? मोन तऽ होइया पकड़ि के मारि दूगे। पागल भऽ गेलियै? एहन एहन घर बाइ पर ककरो नहि विश्वास करबाक चाही। की करैया नहि करैया से जल्दी कर फोन, बजा के दबा भटवा के। हे भगवान, ये कथी? जल्दी बता, नहीं तो के कपार फाड़ि देब, नहीं तऽ जल्दी बता। अहाँ करै छी फोन? बाप रे बाप, एहन नहि हम देखै बुझै छलहुँ। नया नया मोबाइल देखै छी बहिन के, नया नया मोबाइल। यरबे भतरबे तऽ देने हेतै मोबाइल से। बाप पकड़ रे देलक बाप। मोबाइल है ई तऽ। हेलो। हेलो। कतऽ छियै? अरे ई बा, सहिए में कहै छै। भैंसी के सानी देखी बाद में लगैया, तू पहिले हमरा घर आ, हमरा सासुर। की भेलै से? तू जल्दी आ पहिले। से मारलक ये? तू जल्दी आ पहिले। अच्छा ठीक है, ठीक है, मार लियन। हाँ। हम तोरा से डरै छियै? डरै छियै? तऽ से तऽ जल्दी आ ने, तऽ नहि डरै छै तऽ आ जल्दी। ठीक है, मार लियन, आ रहलियन। हाँ। की करलक? जल्दी बता। आबै है। की कर हमर हमरो की कर आबै है त। आब दियो है ओकरो बतेबै तो पता दे नहीं हम टांग हाथ छोड़ा देल तो फेन कथी ला करू अहाँ के छोड़ेबे करब ओकरो छोड़ा के फोफी ये तोरा ससुरा में, ये तोरा ससुरा में किनबौ हम 2 कट्ठा जमीन आ यही पर चले बौआ त चक्की के मशीन। राजा! ससुरा में किनबौ हम 2 कट्ठा जमीन कहै छी आ यही जे चले बौआ त ए! चक्की के मशीन। अच्छा ए कतऽ की छी हैं? कतऽ छी हैं कथी कथी ये दोनों आदमी प्यार किया है तो डरना क्या है? कथी डरना क्या? आ चुप कैसे आए भरना क्या? दिया गई अरे बहिन मगिया तोरा कहै छलियो 20 बेर कि हमरा से नहीं मिल नहीं मिल। अरे कोई ना बा। कोई दखल काट के हमर घर लाके कहल के हमर घर में डार्लिंग, जाइ छलै कि तो मारि मारला। डरती तुम क्यों हो? आय। मैंने तुमसे प्यार किया है हाँ, तो तबला बस समझ अथी, कर। नकवास अब तुम्हारा आला से फिर देगा हमको तबला समझ के तो ये फर्क नहीं है। या छो गे या छो या बाप हमर बा सासुर के छुई है। मैं हूँ इसका हाँ। लोहार बॉयफ्रेंड। I बाप एम रे बाप। बॉयफ्रेंड। कते दिन से छी के कते दिन से छी? कितने दिन से? अरे आपको तो यूं नहीं पता है कितने दिन से दोनों आदमी का टर्म चल रहा है। मुगिया साफ हमरा अथी को दलक बे। अरे याद कर जहिया कुमार रहै हो। बाप रे बाप। अरे याद कर जहिया कुमार रहै हो आ तोरा से पहिले हमार रहै हो। बाप रे बाप। तोरा से पहिले हमार रहै हो। 8वें क्लास से चले सेटिंग। बापू। 8वें क्लास से चले सेटिंग गेटिंग 8वें क्लास से आइ काल्हि से। बाप रे बाप से नहीं भाई जब के आकाश नहीं। नहीं रखो तो जाओ नहीं जा। केहन छियै? डार्लिंग एहने छुछे नहीं सकत। ठीक है कहता है इसको, ये ठीक है कहता है बाप रे बाप। कि अभी भूतवर मर्दा पर तुमको ठीक नहीं है। चलो मेरे साथ, मैं तुम्हारे जोकर हूँ जो 5 कट्ठा हटा कट्ठा उल्लू के पट्ठा आपका से हूँ, जो कहेगा मैं सो करूंगा। चलो नहीं मुखिया नहीं तू तो जिंदगी भर रहे एहन मुखिया हम ले जो जिंदगी भर रहे की कहै छी अहाँ? की कहै छी? हम की ने कहै छी? हम कतौ नहि जेबै। ए सही जे बात पर बोल रही जाओ है। जिंदगी भर रहो। ये मोबाइल हम ही दिए थे ना, ला अरे भाई मोबाइल ये हम ही दिए थे। जाओ निकल। ए औकात है आपको? हैं? 20 से बेसी औकात है। 20 हजार का मोबाइल खरीद के दिए थे अपने। जाइए निकलिए ले जाइए। जाओ मुखिया, भाग। डार्लिंग, भाग। चलो घर से निकल। जो सैं तुमको ठोकरा रहा है वो दरवाजा पर रहना जरूरी नहीं है। जाओ जिसको भाई, जो है जाओ। घर वाला ठोकरा चल बे, दिया पता नहीं वो दरवाजा पर नहीं रहना चाहिए। जिंदगी भर रहे हैं। जाओ मुखिया। चल। ये केहन बात कहै छी? भाग। एहन मौगी सब के बैठो भाग। बैठो तो बैठो भाग जल्दी भागे छे तू के। अरे प्यार किया है तो डरना क्या, चुप कैसे यहाँ है भरना क्या। देखलिए दर्शक बंधु केहन मौगी हमर छलै खेलायल खेल अथी से नहिरे से भाई के पते नहि छलै। हम की केलबै एहि दुआरे के हम भगा देलियै। एहन के भाई के की फायदा हमरा।